खेलन के माय मरि गेलौ अत्ता गौ हमर राम खेलन की भेलै गे एगो या छौड़िया एलौ छुतहर नहि छियै छुतहर गे ओ तऽ लक्ष्मी छियै गे गे राखी एकटा अनमोल छियै छी एगो या कतऽ तोरा इलाज जय करा हाथ। जेबो पैसो ना छै घर में जकरा तू सब दिना कहै छी ने कुलक्षणी ओ भागवंती छै लक्ष्मीनिया छै देखिए या हे भगवान कतऽ से एते ढंग एते लूरि सीख के एलै महतारि बड़ लुरिगर रहा बाप रे बाप लुरि में तऽ खाचल रे डाली कोन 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 फूल न पाना पत्ता बाँस बीट हमरा बरबर लुरि ककरा छै एहि मिथिला में कोनो बुढ़िया के हमरा देखा दिअ कोनो बुढ़िया के ने ने कोनो पुतोह के तऽ पढ़लकै एते एते केलकै ककरो देखा तऽ फूल निख निखरलै है अरे फूल के तऽ जवाब नहि अखनी छै भरैये ले छै एहिमे जे देबै हाँ देख पड़ोसनी सब झैक मरतै अरे बाप रे बाप लेकिन एकटा बात हमरा आश्चर्य लगैए देखै एहन अजुका दिन बड़ा सुन्दर दिन छै लेकिन आइ हमर बेटी आओर के नहि एलै एकोटा फेर तू बेटी के नाम लै छ हमरा लग बेटी वाला कथी का फजगज होइ छै बाबू अरे बुआ बाप का पूछी ना फजगज के बात हमरा दोगरे में अरे अरे सुन ने की ताकै छी की की अरे जहतर पहतर हर जगह नजर दौड़ा रहल छी नहि एलौ हँ कोन दैया तोरा बहिन छ हमरा नहि छै बहिन के कोन बहिन छ हम बहिन जन्मेना रहियो बेटी जे बहिन हेता देखिए तोरा से तऽ गपे करे वाला नहीं छै ने सही बात बुझी तऽ एते मार काट दुनिया संसार में कोई नहीं राखे छै तते तू राखे छै तोर संपत्ति लए जाइ छौ हमर बहिन अरे हम तऽ बेटी जन्मेबे नहि केलियै तऽ हम केना कहबै अरे जे दाइ बुझि तऽ हेतौ गेलियै, माइ लेकिन- हेतौ की तोरे जनमल छै ने फेर ओ केना भए गेलै ए तू नहि बाज हमरा लग जा बना माय गे हम जाइ छियौ कनिए दूरा ताकै लए दैया के बुझली हेतै तऽ रास्ता से लेने जेबै आ कहलियौ की हाँ। बड़ी नीक डाली छौ देखी हाँ। कते सुंदर छै मेहनती के लिए बोललियै तब छै बड़ी नीक की ओहिना भए तऽ हम की कहै छियौ माय मेहनत तोहे नहि करबही तऽ के करतै करै छी तू की बैठल रहै छी बूढ़ एना पुरान छी। हम लोग बाजत ई मैं डाली- झूठ नहीं एक बाजै छै दैया के दए दिहे ओकरा दैया के? एकोटा नहि छै छाती के हाड़ हमरा सुइया घचैत घचैत एकदम हाड़ हमर कट कट जाइए राति के तोहर दाइया के हमरा से सेवा कर एके एकटा दान भगिनी छै ओकरा विवाह शादी करतै ने डरबा जवान हेतै ने तऽ ओहि छका शगुनमे लए कऽ जेतै डाली हमरा कए अरे दे हमरा ई बात नहि बाज बुझली जो भाग जा ओहि छौड़ी के लुरि नहि छै हम जाइ छियौ देखबै ओहि छौड़ी के ताकि आबै लुरि नहि छौ बाउ के कहिए देतौ बुनि के अरे बुनि के जे तोही महकाइ छ दिहक बोला ने हमरा तऽ बजे नहि दै छक हमर बात नहि निमन लगै छै हम जाइ छियै एहिठाम तऽ तोहर बात तऽ हमरा ओले जोका लगै छै उठि कऽ जा छै हमरा लग। एहिना वे ओल नाहित कब कब लगतै एहिना लगतै सुतहा बात बेटी एहिना वाला अथी होइ छै बेटी वाला एना या। छौड़ा बहिन वाला दागि देबो हने आ डाली देबो आ कनि आबऽ तऽ दही झाँटि कऽ सोझ कए देबो झाँटि कऽ आबऽ ने दही माँ गोर लागै छियौ गै कैला के माँ चौक गे कम से कम ओते दिन पाबै छियौ एना के झरक के नहि बोलबी तऽ- कतबो दिन पाइली से हमरा कोन मतलब छै तोरा से तू बेटी मान नहि मान हम तऽ माय मानबे करै छियौ ने आ रहबे करबी तू ही हमर माय हम जिंदगियोमे नहि तोहर माय हेबो बाबू बाबू कहाँ छौ केन गेलियै हम कोना छौ बाबू आ कोना छौ भैया कत भैया कहाँ छौ हमरा अथीमे छै जिया छै घरमे छलियै की बात छै आबि गेल बेटा गोर लागै जिया छौ। जिया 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 हाँ कहलियै भैया के भैया गेलही दैया हाँ कोई दाना चलल खूब निक रह कोई दाना गै, हमरा गेलही बेटा के गोर नहि लगतौ अलक्ष्मी तोहर बेटा ओकर बेटा चेन के तू मैं फेर कथी लए मना करऽ लगली तू के हम नहि लगऽ देबै गोर देखबी तू तमाशा मैं तू हे अस्थिर भए के जहिने पेड़ा एला तहिने पेड़ा जानै छौ जो गे अस्थिर भए के बैठ मैं तू नहि औतान गे कथी ले एना करै छी भैया कुछो कौन कथी ले छाती पर पत्थर राखै छी आबै छै बरिस दिन के पाबनि छी मैं ओना करबी तोरा जे कहना छौ दैया तू सवेरे या भूखले रहै छै जब तक राखी नहि बान्है छै तब तक नहि खाइ छियै हम जब गै तू हमरा ठिना गेला हमरा बेटा के तू राखा राखी नहि बान्हिय से चटा दै छी हे ओना के दी बान्ह नहीं भी नहीं ठीके कहै छौ नहि बान्हिए नहि बान्हिए दैया तू छोड़ छोड़ दे नहि बान्हबै हमरा ठीके छै नहि बान्हबै छोड़ दे गेलही ना जन्म छै जन्म छै माय के खेलकै एकरा की बुझली हरा सन छै ए हे भगवान हर कहलकै नहि बान्हबै तऽ नहि बान्हतै तऽ ओते जोरसँ हहाइ छी कथी लए तू के दे दै छौ ओकरा हाथ से रखा रखी नहीं बात नहीं बनेबै हम हमरो भीतरी नहीं जरल अलग छै जहिना करबी ने तू तहिना कर खेलकै माय के चाटि लेने छै हमरो खाय तो बापो के क्या तोरा बाप अच्छा हमरा अलग छै, चलो सब। माल जाल कहि के दै देखब छौ पहिले केना ओहिठाम देखब जे भैंस तैंस के केना की छै दुरा पर। माय अपन खराब नहि छै बुझली, इएह छै मुँहके कनि जोर छै, ओकरा बातके बुरा नहि सोचतै। ला फटाक से बात बान, भूख लगल यऽ हमरा, जाओ खाइ लए गेलै बुढ़िया अपन मन। रुक, आबै छै मथी लए कऽ। कोइ कुछो कहै छौ, हम नहि ने कुछो कहै छियौ। दागे छोटका बौआ के नाना दिक्कत, फोन में केहन बजै छलै, मामा हमहूँ एबो हमहूँ एबो, कथी भेलौ नहि नानी एलही? तोरा नहि था छै, एतऽ लए कऽ आबै छै, नहि देखै छै माँ केना केना करैत रहै छै, ताहि सब नहि लए कऽ एलियै। बाबू एकटा हमरा दुनू भाय बहिन के हाँ गो कहाँ बाबू बेटा गीत गाबऽ न। गाबी बाबू तो तखन गाबी। नहि गीत। खूब सुंदर गा, रुइया कांटो कांट भए जाय। ओ भाय बहिन के जे देखै छियै जेना ई नहि बुझि पड़तै तऽ सोतेला बहन तऽ के सोतेला भाय। कहतै गो कोइ कोइ- कोइ लिखा के आबै छै नहि, सोतेला नहि। लेकिन हमर ई बुढ़िया जे छै ई धोथिया ई हे भगवान, ओकरा माफे छै, ओकर साथ खूब। बंधा हुआ एक एक धागे में भाई बहन का प्यार राखी देख कते दम गाबै छै। का ए, छोटका करल लगे के के आबै लगे। ई केना टेस्टी छै भैया, इला न मिठाइयो आ गेल छै, भीतर में छै। बंधा भैया से बोल हुआ छा। एक दिया हाँ हम चललियो या तोरा। हाँ, हाँ। साड़ी लाबि देबो ने? ए जा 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 ले के अरे अभी दू चारि दिना रहबी तऽ की चल जेबी ठड़े ठड़े? भैया हम नहीं रहबो। गो बाबू गो गो के छे गो गो इधर आम खेलन छे गो गो गिर पड़ल के जो छोरा में करे। एकटा छौरी जे एलै ने, बोरहन पकड़तो ने खर्रा पकड़तो, कठुर भी नहि दुनू कटि गेल ना तऽ खौर भरि नहि सोहाय छुत खा। गो बाबू के मैया गे। हाँ। हमरा कले जाने काम कर, राम खेलन के मैं के छिए? हमे छियै के राम खेलन के हम माय। मर गेलो हुआ ता गो। हमर राम खेलन की भेलै गे? चले गो बाबू गो, गो बाबू गिरले गो, एगो घायल भए गेलो सौंसे देह कुटी। एगो कहै छलियै गो, ओए चौरी का राखा आने बारी, चौरी आला छै राखा, हैया देखी हाथ में बांधल को, हमर बेटा घायल भए गेल। एगो उठा रखो, उठा गो। एगो बाबू हमर कोड़िया छूटि गेल। एगो म्यास कोना लक्ष्मी आयलो हमरा घर, हैया रेखा बान्हलको, हैया देखी हमरा घरमे बीत गेलै गो। एगो बा, एगो बाबू होश कर गो, होश कर, दाइ मरै छलियै गो। छोड़ दे ओके, छोड़ दे। एगो चलू ना। एगो टांगो में घायल छौ गो। एना के कथी लए दैया के तू घर पड़ै छै? एगो रेखा बान्हलको, हैया हम देखलियो, हैया जान से जाइ छली, कहियो ने तू धर के नहि रेखा बान्हल के जे हाथ में देखी वही एगो ना। चल घर चल गो। भगवान दोनों हाथ में रेखा बांधे के रिवाज रख देता है, हमार हाथ ही नहीं जेती नहीं गो। जे हाथ में बांधलको वही से सलामत, देखी वो हाथ अपांग भए गेल। एगो उ हाथ अपन हम देख, एगो या छौड़िया एलो छुदहर। नहीं छियै सुधार के, उ तऽ लक्ष्मी छियै गे, गे राखी एकटा अनमोल छियै छी। एगो अब कतऽ तोरा इलाज जय करा हाथ- जेबो, पैसो ना छै। तू सब दिना कहै छी ने कुलक्षणी, ओ भागमंती छै, लक्ष्मीनिया छै, देखिए।